छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। शिवरात्रिके कथा दऽ रहल छी। हमरा तऽ अबैए नहि किछु, लेकिन शिव पुराणसँ छोटे छोटे कऽ कऽ कथा अपने सबके दऽ रहल छी। बड़का कथा अपने सब सुनि नहि सकै छी, मन नहि करैए सुनऽके, लेकिन सुनऽ सुनू। रातिमे नहि बेसी काल जागब तऽ कनिको काल 12-1 बजे तक, 2 बजे तक अपने सब जागि जायब। हम अनुरोध करि रहल छी अपने सबसँ, 2 बजे राति तक लए जाबि जायब, महत्वपूर्ण बात सुनि लेब, कथा सुनि लेब, गीत नाद एक आधटा गाबि लेब, आ 2 बजे राति तक जरूर जागि जायब तऽ ई कथा सुनू। जे अहाँके कहै छी, कुबेरके भण्डार कखनो खाली नहि होइ छै, से कथा एकटा दऽ रहल छी जे महादेव कोना वरदान देलखिन शिवरातिके टाइममे। शिवे राति रहनि, शिव रातिके विवाह रहनि, ओहीमे देलखिन केना कुबेरके वरदान, से अपने सबके एकटा कथा सुना रहल छी, से सुनू। एकटा चोर रहै। ओ चोर चोरी करऽ सब दिन जाय, ओकरा पेट नहि भरे। कहै छी, चोरा ने करे बटोरा, चोरा ने बान्हे हाथी घोड़ा। चोरी कऽ कऽ धन लाबि कऽ जे कहतै, सोना चोरेतै, चाहे चाँदी चोरेतै, चाहे रुपैआ चोरेतै, जे घरमे रखबै आ घरमे राखि कऽ हम पहिरबै लोकके, तऽ चोर तऽ बुझै छी जे जखने लोक पहिरबै, जखने घरमे रखबै, लोक देख लेत तऽ हमरा तऽ पुलिस थानामे दऽ देत, कानूनमे दऽ देत। ताहि लऽ कऽ चोर कोनो सामान लेलक आ ओकरा बेच देलक, आ जे पाइ देलक, 2 पैसा 4 पैसाके सामान रहल से 1 पैसामे बिकायल, 2 पैसामे बिकायल। ओहि बेच कऽ तखन अपन गुजारा केलक। चोरी करै छै एहिना कहि कऽ। एकर बाद अहाँ जे सोचबै, बर्तन भाड़ा चोरा कऽ लऽ जाइ छै, ओ घरमे रखतै, से घरमे राखल ओकरा किछु नहि रहै छै। ओ धन सम्पत्ति जमा नहि कऽ सकैए। चोर जे लेलक से बेचलक दोकानमे, जे 2 पैसा देलक ओहिसँ ओ अपन जे परिवारके, घरके अपन गुजर बसर केलक। चोरी जे छै, ओहो भगवाने कहै छथिन करऽके लेल। बहुत बड़का चोर रहए। जहन भगवान तारऽवला होइ छथिन तऽ कहुना ने कहुना तारि दै छथिन। बहुत बड़का चोर रहए, सब दिन चोरी करै। एक दिन अहिना शिवरात्रिके राति रहै, जेना शिवराति जे छै से राति रहै, आ ओ सबतरिसँ बौआयल, कहीँ ओकरा हाथ नहि लागल, कहीं नहि ओ चोरी कए पेलक। कहलक, भगवान, आब हम कोन उपाय करू? हे भोलेनाथ, आब की करू, तकर कोनो ठेकान नहि बुझाइए। कुबेर जे रहथिन से चोर रहथिन, जे दोसर जन्मे रावणके जे कहै छथिन सतैत भाय बनलनि, सएह भाय बनल छथिन। ओ की केलखिन जाकऽ से, आब कोन उपाय करू? राजाके घरमे भगवान जखन तारऽवला होइ छथिन तऽ कहुना तारि दै छथिन। राजाके घरमे गेलखिन, आ राजाके घरमे गेलखिन चोरी करला तऽ किछु नहि भेटलनि। सोना रुपैआ सब तऽ नुका कऽ धएल होइ छै। हुनकर जे वस्त्र रहनि राजाके, से चोरा लेलखिन आ कहलखिन, इएह वस्त्र लऽ कऽ बेच लेब बाजारमे आ जाकऽ अपन जीवन गुसर बसर करब। आइ तऽ राजाके वस्त्रोमे सोन रहै छै। की केलखिन, सभटा वस्त्र जे रहनि हुनकर से चोरा कऽ भगैत जे रहथिन से सैनिक देख लेलकै। सैनिक जे देख लेलकै तऽ कहलकै, चोर, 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 चोर कऽ कऽ हल्ला केलकै, ओकरा खेहारऽ लगलै। आब तऽ बुझलक ओ चोर जे आइ तऽ हमरा फाँसी लागलै, हे महादेव। ओहि टाइममे महादेवके नाम ओकरा लिआ गेलै। जखने महादेवके नाम लिएलै, हे माता गौरा, हे महादेव, जखने नाम लिएलै, ओकर अन्तर आत्माके जे नाम, जखन दुखीमे लोक नाम लै छै तऽ भगवान प्रसन्न भऽ जाइ छथिन एकदम हृदयसँ। जखन अहाँ नाम लेबै हुनका तऽ अहाँके मिथ्या ओ नहि जात बात, अहाँके मिथ्या बात नहि जात। हृदयसँ लोक कहै छै, हृदयसँ ककरो कोनो चीज कहलियै से भऽ गेलै। हृदयसँ कहलखिन, हे महादेव, हमरा आब रक्षा अहीँ करू, कि दौड़ैत दौड़ैत जाइत जाइत देखलखिन एकटा जङ्गलमे शिवालय छै, बहुत बड़का मन्दिर छै आ पूरा अन्हार छै, आ ओहि दिन शिवराति रहनि। पूरा अन्हार छै। ओहि शिवालयमे जाकऽ आ की केलखिन, ओ चोर घुसि गेलखिन। चोर घुसि गेलखिन। आब अयलै सैनिक सब, सौँसे ताकि सुनि लेलकै, कतहु नहि भेटलै, कतहु नहि भेटलै। सब टॉर्च तॉर्च बारि कऽ तकलकै, कतहु नहि भेटलै। मन्दिर देखेबे नहि केलै ओकरा सबके। महादेवके कृपा रहनि, माता गौरीके कृपा रहनि, ओ मन्दिर नहि देखेलनि हुनका। की केलखिन, सौँसे ताकि सुनि कऽ चलि गेलै सैनिक सब। जहन चलि गेलै तऽ चोरबा एना कऽ बाहरमे देखै तऽ कहीं किछु नहि। कहै छथिन कि जे एह, ई तऽ पूरा अन्हारे अन्हार छै, की करब? आइ वस्त्र सब लऽ जाकऽ हम पकड़ाइए जायब, हमरा पाछाँ तऽ सैनिक लागल अइ, से की करू? एहि वस्त्रके जरा दै छी। की केलखिन, सलाइ रहबे करनि, बीड़ी तीड़ी पीबे करथिन। की केलखिन, सलाइ निकालि कऽ आओर ओहि वस्त्रके शिवालय, अन्हार रहै पूरा अन्हार, आ हुनकर शिवरातिके दिन रहनि, महादेवके शिवरातिके राति रहनि। की केलखिन, पूरा अन्हार रहै, आ कखन टाइममे ओ जरेलै, जरेलकै से बुझै छियै अहाँ? गद्य 12 बजेके टाइमसँ लऽ कऽ 2 बजे तक लए, 4 बजे तक ओ जरिते रहि गेलै वस्त्र। की केलखिन, आगि लेसि देलखिन, आ जखने मिझाइ एक एकटाके जरेने जाथिन, एक एकटाके जरेने जाथिन। पूरा शिवालयमे प्रकाश भऽ गेलै, पूरा शिवालय इजोत भऽ गेलै, पूरा शिवालय सुगन्धित भऽ गेलै। कैला राजाके वस्त्र जे होइ छै ने, से विष्णुके रूप होइ छै। राजा विष्णुके, विष्णुके वस्त्र जरि रहल छै, तऽ पूरा शिवालय सुगन्धित भऽ गेलै, पूरा शिवालय इजोत भऽ गेलै। जरबैत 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 4 जखन बजि गेलै, पूरा वस्त्र जरा देलखिन। महादेव सीधे प्रसन्न भऽ गेलखिन जे अन्हार हमर शिवालय छलए, आइ हमरा विवाह छलए, आइ हमर जे गुरु छथि हुनकर वस्त्रके जरेलक एहिठमन। प्रसन्न भऽ गेलखिन महादेव, एकदम जे छथिन साक्षात प्रकट भऽ गेलखिन ओहिठमन शिवालयमे। कहै छथिन, तू के छै? मांग, तू हमरासँ की मङ्गै छै? तू हमरा, तोरासँ हम प्रसन्न छी। तू हमरा गुरुके वस्त्र जरा कऽ हमरा सुगन्धित कऽ देले है, पूरा पूरा शिवालय हमरा एकदम सुगन्धित सुगन्धित कऽ देले है। तू मांग, की मङ्गै छै? कहै छै कि जे अहाँ के छी? कहलकै, महादेव छी, भोलेनाथ छी। आइ हमर शिवके राति अइ, आइ हमर विवाहके राति, हमर पूरा शिवालय, हमर पूरा मन्दिर अन्हार छलए। हमरा विवाह दिन जे ज्योति जरबैए, जे दीप जरबैए, जे इजोत करैए हमरा मन्दिरमे, ओकरासँ हम बड्ड प्रसन्न छी। आइ तोरासँ बड्ड प्रसन्न छी। आब माँग, हमरासँ की मँगबै? आ तू हमरा एक बेर याद कयने छलै हँ जे हे महादेव, अहीँ बचाउ, तऽ ताहि दुआरे तोरा हम ई जगह देखेलियौ हँ। माँग, की मँगै छै? आब तऽ ई चोरबा एकदम मन खुशी खुशी भऽ गेल जे देखू तऽ राजाके वस्त्र जरेली। भगवान जखन देबऽवला रहै छथिन महादेव, तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छथिन। कहलखिन हँ कि जे देखू, धनके लेल हम चोरी करै छी, सब जगह सब जगह कोना कोनामे जाकऽ धनके लेल हम चोरी करै छी। हमरा एतेक धन दिअ, एहि जन्मसँ हमरा मृत्यु प्राप्त कऽ दिअ, हमरा एतेक धन अहाँ दिअ जे हमरा धनके लेल कतहु हाथ नहि फैलाबऽ पड़ै। आ धन हम देवी देवता सबके धन दिअ, अहूँके धन दिअ, हमरा एतेक सम्पत्ति दिअ जे हमर भण्डार कखनो नहि खाली हैत। महादेव कहलखिन हँ, तोरा तऽ हम देबौ धन, एहि जन्ममे ने अगिला जन्ममे देबौ धन, लेकिन तो कुबेर भण्डारके नामसँ प्रचलित हेबे। तोरा हम धन एते देबौ जे तोहर धन कहियो नहि घटतौ। देवी देवताके तो सहायता करबै, लेकिन एक बेर तोहर धन घटतौ, हमरे हमरे परीक्षा ला तोहर धन घटतौ, कहि कऽ महादेव के मस्त कऽ देलखिन। उहे उहे कुबेर जी छथिन जे महादेव हुनका वरदान देलखिन, आ उहे कुबेर जी छथिन शिवरातिमे जे ज्योति जरेलखिन। ताहि लऽ कऽ एहि कथामे इएह अइ। अपने सबके नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब।